कहल जाइ छै कि अपना सब जीवनमे जे किछु करै छियै से कोनो ने कोनो रूपमे प्रेमसँ सम्बन्धित होइ छै। प्रेमके कोनो रूप नहि होइ छै, ओ तऽ भाव होइ छै। जीवनके हर एकटा सम्बन्धके तत्व छै प्रेम। वाचस्पति मिश्र आओर हुनकर पत्नी भामती विवाहित दंपति के बीच निस्वार्थ प्रेम के प्रतीक के रूप में देखल जाइ छै। वाचस्पति मिश्र के जन्म मिथिला के आंतरधड़ी गाम में भेल छै। हिनकर गिनती भारत के प्रसिद्ध दार्शनिक में होइ छै। हिनका स्वतंत्र स्वतंत्र के उपाधि से सम्मानित कयल गेल छै, जकर अर्थ ई भेलै कि हिन्दू दर्शन शास्त्र के सब प्रणाली पर उत्कृष्ट होनाइ। तऽ चलू ओही कथा के गप करै छी जकर अहाँ सब प्रतीक्षा में। वाचस्पति अपन कार्य के प्रति समर्पण के कारण भौतिक वस्तु सबसे दूर रहै छलखिन हँ। पहिले तऽ हुनकर देखभाल हुनकर माँ करै छलखिन हँ, लेकिन ओहो दिन प्रतिदिन बूढ़ भेल गेलखिन, तैं ओ कहलखिन कि हम हिनकर बियाह करवा दै छियै। लेकिन ओहि समय पर वाचस्पति शंकराचार्य के ब्रह्मसूत्र भाष्य पर विवरण लिख रहल छलखिन हँ, जाहिके कारण हुनका अत्यंत वर्ष के समर्पण ओहिमे देबऽ पड़तै, तैं ओ विवाह नहि करऽ चाहै छलखिन हँ। लेकिन माय के कहला पर विवाह कऽ लेलखिन। बियाह के पश्चात ओ बिसरि गेलखिन कि हुनकर एकटा कनियाओ छै। ओ बस अपन विवरण लिखऽ के काज में व्यस्त रहलखिन दिन राति। तऽ किछु समय के बाद जखन हुनकर विवरण लिखऽ के कार्य समाप्त होइ छै, तऽ एकटा स्त्री के देखै छथिन हुनकर घर में, जकरा ओ चिन्है नहि छथिन। तऽ ओ जाकऽ स्त्री से पूछै छथिन कि अहाँ के भेलहुँ? तऽ ओ स्त्री कहै छथिन, हम अहाँके कनिया छी। लेकिन हुनका तैयो नहि किछु याद आबै छै। तऽ ओ हुनकर हाथ देखै छथिन आओर हुनकर हाथ देख कऽ हुनका याद आबै छै कि ई तऽ वएह हाथ छै जे हमरा रोज खाना परसै छलै, हमरा लेल दियामे तेल लेसै छलै आओर हमरा लेल ताड़क पात तैयार राखै छलै। ओ स्त्रीसँ कहलखिन, मुदा आब तऽ बड्ड देरी भऽ गेल छै आओर हम तऽ प्रण लऽ लेने छी कि हमर जखन कार्य समाप्त भऽ जायत, हम सन्यास लऽ लेब। तऽ हम तऽ आइ तक अहाँके किछु नहि देलहुँ आओर अहाँ हमरा लेल एते समर्पण आओर एते त्याग केलहुँ। ई सुनि कऽ वाचस्पति आओर भामती दुनूके आँखिसँ नोर खसऽ लगलै। तऽ ओहि पर वाचस्पति अपन वएह विवरण के नाम भामती के नाम पर धेने छथिन। एक दिन वाचस्पति पूछै छथिन भामती से कि जखन हम चलि जायब आओर हम नहि रहब, तखन अहाँ की करब? भामती कहै छथिन कि जे शक्ति हमरा अहाँ लग अनलक, अहाँके सेवा करऽ के अवसर देलक, हमर देखभाल केलक, वएह हमेशा हमरा प्रेरित करैत रहत अहाँके काज के प्रति समर्पण देख कऽ।